के फोन चलि रहलै। हेलो, हाँ मामा, आबऽ पड़तै? अच्छा अच्छा, भैयो के लऽ के आबऽ। अच्छा अच्छा, हाँ ला ठीक है, ला ला ला, हाँ ठीक है, अच्छा अच्छा ला, अच्छा अभी छोला भैया के कहो मामा के फोन आयल रहली है। यार भैंसी पारा दिगन सुतल। ओ भैया, ओ ओ भैया, की भेल रे? मामा के फोन छलियो जे बोलू एने एने के बात है, आबऽ पड़तै कहि के। ए आइ कहल को आवर? हाँ। ए आइ केना होती आवर? देखिन छी साँझ भऽ गेलै। कहीं आई फोन कऽ के मामा के कही काल्हि आबो। कहि दै छियै, कहूँ इमरजेंसी होती तो और। ए पहिले पूछी ने कोन काम है, तब होती इमरजेंसी तऽ चलि जायब, आ नहीं है तब काल्हि चाहे जो जो कहि दे। अच्छा तऽ कहि दै हाँ ले छियै। जो कहि दे, हम जाइ छी नहाय जो। हेलो, हाँ मामा, भैया कथी कहियो कि आइ साँझ भऽ गेलै, बोलू आइ केना है कि काल्हि अतो? तऽ ला, अच्छा कहै छी ला, ला ठीक होला, ला राखो फोन राखा। ए कथी जति मम्हारा तुम्हारा तऽ ए छाड़ा के मम्हारा जाय ला मन लागल। हमरा तऽ बढ़िया नहीं लगे ओकरा गाँव में, तऽ मन नहीं लगे हमर मामा गाँव तामा गाँव में। ओहि दुआरे नहीं जाइ छी। इमरजेंसी होती तऽ काल्हि देखल जेतै, काल्हि होती तऽ चलि जेबै, नहीं मने नहीं लगे है तऽ ताहि दुआरे नहीं जाइ छी आइ, नहीं चलि जैती। छोड़, नहीं जेबै आइ। जो हमरा तऽ बड़ जायके मन करियो। एगो छौड़ी छलियै नानी गाममे, कनिके टाने छली, देखली कते मस्त छलै, आब कनिका ओते बड़का भऽ गेल मालूम हो। काल्हि भैया जाओ चाहे नहीं जाओ, हम तऽ काल्हि केहनो कऽ चलि जेबै। भगना सर लग फोन केलिए, कही आब काल्हि आयब। यानी भगना से इमरजेंसी छलै। अब तो ओकर बदला अयबे कर है, आब भी ओकर बदला। बचपन में हमरा कते रह सतैने। जाइ छी आब अपना बड़का दोस्त के कह, मर्डर करबे आइ दुनू भाई के। देखबी ना, एहन एहन हमरा सतेने है तेहने ओकरो लगती मारि। ए अहाँ सबके, अहाँके की मालूम हो, हमर छोटका दोस्त है ने, से हमरा लागी जान दऽ सकिए, हमहूँ दऽ सकै छी ओकरा लागी। ये तो अहाँ देखने नहीं छो हमरा छोटका दोस्त के, देख लेबे ने तऽ आगि लगा दे, पानी में आगि लगा दे। हाँ तो कथी तो हल्लू ने, तऽ बाद में फोन करो, मम्मी चिल्ला अहाँके होती। लू लू होती लू। बड़का दोस्त उ न हो फेकुआ के भेजना। ऊ दुनू भाई, ऊ छोरा? हाँ, से जे हमर बचपने में रह टांग तोड़ देने। तो ओकरा से तोरा की लेना? कोन को सपना ओकरा दुनू? ओकरा आज दुनू भाई के मर्डर करे के है। नहीं, काल काल्हे कुमार ओकर भाई ओकर मामा कहल के होतै। तू ओकरा मारबी कैला? हमर टांग जे रहे बचपन में तोड़ने। तो एला मार देबी? हाँ। मारे देबी? हाँ, पूरा फिनिश। है केहन बात करै छै छोरा रे, केना मारि देबी तू ओकरा? केना नहीं मार, हमर टांग जे रहे बचपने में तोड़ने। तो ठीक है, तोरा मारलकू ने तो मार के बदला मार से लेल जाए है, मारल नहीं जाए है, फंस जेबी। अभी ना तो रास्ते में दोनों भाई के बढ़िया से पीट पाट देबी, हाथ गोड़ तोड़ देबी, जानले होता है? तो जो काल्हि तू मिली है बसवाड़ी में हो, तो जो निकल अभी जो। केहन छौड़ा है, मुझे कोई मार देते, मार दे तो अभी फंस जते। हम कह रहे हमारा जान दे, ई तो भाई हमरा फंसाबे के चक्कर में करिए। एना होती कि अते नहीं तो भले ओकरा लागी हाथ गोड़ तोड़ देबो ओकरा, लेकिन जान से नहीं मारबी हो, फंस जाए। हाँ, बाल बच्चा वाला आदमी छी, छा के बियाह नहीं भेलै है, अपने ताके दोस्त बना लेली से है बहुत बड़का बात है, मारे के बात करी। हाँ, खीर पूरी लऽ के अती नहीं तो कहूँ खीर पूरी चोरा के खबी, बहुते दिन भऽ गेलै खैला। हमहूँ जाइ छी घर।